भइल, गोला भइल, अरे गोला भइल। बम गोला भेल तऽ चाटुए तऽ छुआबो कर गए। केहन केहन बम गोला के देख गेलियै, तोरी कोन बम गोला छै गई? सारा आर बम दऽ के फोड़ि देबै, मोर ब्लास्टे भए जेतौ गई। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। ओइसे जे लड़की के छेड़ा जनी बाबू। खाली आरती उतारते, आरती छेड़ते नहीं। भगवान बने नहीं जे छौरिया सब ओइ छौरी छेड़े के लागी, परेशान करे के लागी, तो छेड़ते नहीं तोरा का। अपन जवनिया पे रख तू काबू। ए, तू अपन जवानी लूटे नहीं फुरबी, ये हम अपन जवानी रखबै में काबू में रखबै की का हैं? तू लुटाबी तो हम छोड़बो न करबो सार के, हम पीछा धरबो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है। अब देखिए के तंगो मोरा छोला भइल, छोला भइल, अरे छोला भइल, अरे छोला भइल। तब कहै छियै बहिन चुजैते तऽ दूटा कोना के गोला भइल। गोरी तोहरो जवानी को गोला भइल। हाँ तो जो ना था जो घर पथार के मुंह बिथार के पी लियो सबटा। देखा आपने लापरवाही का नतीजा है। एही से दीवाना पूरे टोला भइल। अरे बूढ़ी, पूरे टोला दीवाना नहीं भेल छै, जब पूरे टोला से दीवाना भए हेतौ ने सर गाड़ि दे खून निकालि देतै ओकरा। गजब बेइज्जती है। ए कथी एना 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 करै छी? हई देखिए तऽ जंतर मंतर एके बेर भिराबो सर पक छै ने बैलून फुटि जेतौ तोहर। अरे कहना क्या चाहते हो? कैसन पेन्हले बारू गुची। से देखै नहि छी हैं, गाड़ि में आँखि मारना छौ, सुझै नहि छौ कि संगे संग डांस करै छै, कहै छै केहन पहिरने बानी बुच्ची। बिल्कुल सही जवाब। नो लौके जो बनवा हो बनवा हो। कतेक हवा ठुसलक सार ओकरा बेमनमा हो। जनी छुओ जवानी बम गोला भइल, गोला भइल, अरे गोला भइल। बम गोला भेल तऽ चाटुए तऽ छुआबो कर गए। केहन केहन बम गोला के देख गेलियै, तोरी कोन बम गोला छै गई? सारा आर बम दऽ के फोड़ि देबै, मोर ब्लास्टे भए जेतौ गई। निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।